रुकले छै की एहि पर हाथ नहीं धरियौ ना। हाँ। टूट जतै। अखन ऑर्डर देबे नहीं कल, अखने लगला भिन भिन कर। नहीं, एहि पर हाथ कली शीशा है, बचा के लिउ ना। कथी लेब? कान में के देखियो। लिउ ना, अहाँके अहाँ पर बड़ छजत। लिउ ना। आरो डिजाइन में छ? ए, रंग बिरंग के डिजाइन है, पायल है, अथी कथी कहै छै, अलता है। ए, कथी लेबै? कथी लेबै? अलता देखियो। लिउ ना, बड़ बढ़िया अलता है, कलकतिया अलता है। सोनाटा कंपनी के दाई, कलकतिया फलकतिया नहीं लेबो हम। अच्छा, लिउ ना। हे कनिया, एकटा हमरो अथी कीन दा। कथी लेब चाची? अथी लेबै, केस में लगाबऽ वाला। केस में के लगै वाला या लिउ ना, दांत वाला। हाँ। कोकरा लेबी ये? हाँ। रबर लो न लो। ए, रबरे लऽ लेबै कनिया, क जे है कहै छै से। ये वाला में से लेब? केना दै छो? ई अहाँके पड़त 50 रुपये। हाँ। जोड़ा। ए, जोड़ा? हाँ। केना दै छो? ई 25 रुपया। लिउ ना, बड़ बढ़िया है। आर चीज सब देखाबो ना। लिउ ना, मंगलसूत्र है, माला है, पोथी है, लिउ ना। आ ई माला कते में दै छो? ई माला, ई माला के पड़त अहाँके 75 रुपया। हो, बड़ महंग लेकिन तू ए दे। तऽ ब्रांडेड बेचै छी कि कथी बुझै छी अहाँ? कोन ब्रांडेड है में केना के ली देखाय छो ब्रांडेड? आही रे बा। वहाँ तऽ 20 रुपया में दै छै। 20 रुपया वाला नहीं है, 20 रुपया वाला छान के बेचै छी, से सब बेचै छै। ई पर्स देखियो हां। लिउ ना। केना के खोली छियो? ओने के खोलियौ ना, देखियौ, एहिमे जे ने धरबी पैसा ओने ताजे के ताजे रहत। ये ताजा के ताजा रहै कहाँ? तू तू सब बेच। कथी भेल, नहीं लेबै? लेबै की? ए। लेतै की, ला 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 ला, बढ़िया सामान। चूड़ियो सब रखले। हाँ, रंग बिरंग के देखी रहे, लियो। बड़ी बड़का छो। ई छोट ई साइज। बनारसी चूड़ी है, आप बड़ छजत। ये छोट साइज है। ई घड़ी में पहनतै। अच्छा, लियो बम्बईया चूड़ी। घड़ी में पहनतै। घड़ी घोड़ा सब में पहन सकै छी। हाँ। घड़ी में पहनिए। बुझलियो, ई बनबैया चूड़ी छो त अठू के चाही ना, बड़ी फैल छो, छोट साइज में के देबा से ने। छोट साइज में के, अच्छा लियो। आ ई कतऽ पहनै छै? ई ई सुरतिया है, लियो। आ ई कोन चूड़ी छो? ई आगरा के। हे, ये अभी ये है चूड़ी पहन छै, ये ला ला ना। हाँ। नम्हर साइज के केना लू? कते में दै छो? छोट ना। छोट के नहीं छो? ई यहाँ के है 150 वाला, 150 पड़त। आ हे, ये कथी है? ये ई घेट में लगवा वाला है त कथी यहाँ ई लोग कथी करब? तो से ए, पूछ। धिया पुता घर में होती, लालू ना धिया पुता लागी। तऽ दाम पुतोह होत, पोती होते, कन्या होती, मनिया होती। दाम मिलतो तब ना। दाम? हाँ। दाम एकर 275 रुपया है। हो। देखी तो। सब चीज के अथी एहि में राखि देलो छो। सब जे, आब की करबै, अब महंगाई भ गेली तऽ कोनो हम अपना घर में बनबै छियै? अब वो तो धाता वाली 50 रुपया में ले। काकी, उ धाता वाली के जाके देखियो गई, एहन नहीं सामान नहीं होतै। हाँ। ना, एहने है। एहन नहीं होतै, अहाँ के आँख कमजोर है, ओकर ओहने होतै, फोकटिया होतै। बड़ महग छो ला। बड़ महंग छो है। तो छोड़ दे। तो अथू ला ना ला हो। बड़ महग, एते महग रहै छै अपना दोकान में जाके लऽ आयब, एते महग रहतै। ई निकालियौ तऽ। आ ई कते में दै छौ? अहाँ सब जे है से दामे करै छी आ ले छी ना कोनो, आ बोनी के समय है। तऽ दाम मिलतो तब ना। तऽ दाम मिलाइए के 5 रुपया घटिए दू। हाँ, आलू किने छै जे 5 रुपया है, घटिए? अहाँ बड़ अगरायल छी। बगर हे, कोन बात नहीं बोल। ओहन बात केना ने बाजू? फ्रीए में तोरा दे दे तो पैसा लग फ्री में के कते दे दै छै केकरा? आ घाटा लगा के दे दो, बड़ बढ़िया। अरे ई 200 के चूड़ी है, तो कह ना 200 के चूड़ी है। 5 रुपया कमे दू, कहा कि हमरे दाम रहते। 100 में दहो। 100 में नहीं हो चाची, 100 के चीज ही। तो दो ई रबर आ ई चूड़ी सब। कथी लेबै भाई? कथी? कथी लेबै? आँय? कथी? अथी उ केना दै छियै? ये 25 रुपये लेबै? नहि लेबै। तऽ नहीं लेब तऽ बोनी कैला खराब करै छी सब? हां, बरंटा टाइम बोली बोली छल। लाज चाहे के देखाबै छी, भऽ गेलै। ओए। एहन कई आदमी भेला। ए, एहि टोला से जा, दोसर टोला में बोहनी गई करिहा। के ओना कथी? नहीं कहो दोसर ना। टोला में जा, बोहनी है, अहाँ करिहा। चुपू ना, गई की वहन है कैला से। ए, वहिना बदी है। है। वहिना बदी है। हौ, खराब हम बजै छी। कथी बजै छौ? ए, ए, रुकू ए, ए। तोहर बात हम नहि सुनलियौ। तोहर तोहर सामान बात लियो का? है, चुपू ना। कथी करू? एक आदमी से बात करते अकेला बीच में बोलै हम छी। नहीं रहबै, जा हम जाइ छी। अपने मने नहीं रहबै, सामान जे है से दाम कम करा ले, नहीं लेबै। ए। हमर बोनी खराब करब। सब ए। लेतै। ए, तू ए से जावा के ठेला उल्टइयो। है तोरे रो रो यार बात नहीं बोला। ठेला उल्टइयो। है, अब वाला ठेला उल्टा देबो। देखो तू देखा कर दे भाई। मुंह कान हम कुन्ना का देबो सीधे। गुड़ के महक सामान जे दे है। सामान महंग है। हाँ। आयो तो महंग सामान नहीं है लेती तो तो तू महंग बचबह। सब कथी तू बचबह नहीं पसीन पड़ली नहीं ले। हाँ से है नहीं। नहीं पसीन पड़ली नहीं ले। अच्छा, दाम कम करा के नहीं लेते तो तू घर ही से जतरा बना के आवा। अब वो नहीं हमर खराब करत। तो तू घर ही से अब मुंह कान अपने मने फोड़ देबो तू। तो करा ना तोरा फोड़ देबो। ई। एना जे तू बचबह हमर टोला मुंह में। के शीशा बुझी से फोड़ देबो। हाँ, बार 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 झाड़ ला। जानी जा। ए निकाल यहाँ से हमर ठेला के छोड़ दे तू। या, लो। दे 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 जा, देखो जा, भाई, जा, ठेला लगा, जा। कथी करे में आई छोड़, छोड़ दे। आ, देखो, ए, ए, छोड़, देखो, छोड़, देखो। ओना नहीं करियो। ए, पर बजै छी। भाई बार बार दे तू बार बार दे। तोरा बाजर नहीं आबी छौ भाई। तोरा बाजर ओ नहीं भाई आबी छौ। तोरे बुद्धि से हम एते रुपया के बिजनेस करै छी। तू रुपया से बिजनेस करते झगड़ा केला करी। झगड़ा करै छी, झगड़ा एहन बाते बोल दे। पसीन पड़ली लेते नहीं पसीन पड़ली नहीं लेते। नहीं लेते हमें बोनी खराब करत। हाँ जा ना तोहर सामान ले ए, जाओ जा। कता। भागली भागली जा। जा ए, जाए हम अपना हिसाब से जाएब ना। केन्नी जाबा? केमरो जा तोरा के कह दियो। तू हे खार होबा। हां। न हमरा दूरा पर से हे मार दे रे तो तोरा दूरा न हो सरकार के रोड है। चल, मोदी चल, सरकार दुआरे दूरा पर से हटाबा। कह दे जो हमरा ठेला के जे पंचर भे गेलो तो कह दे जियो। लेतै तो तोरो पंचर कर देबो। देखबो तू। हां देखबो। पंचर करबा हमरा। सीधे ठेला पर धरबो उल्टा के ए ठेला पर धके उल्टा उल्टा के नहीं बुझलो। कह दे जे भाई। धाबली नहीं बतिया। जा अपन काम करा के जा। नहीं धक्का नहीं मारा ना। नहीं लेबे तोर सामान जा। ए छोड़ नहीं लेबे। के कहै छौ सामान लेबे के? टोला में कोन नहीं लेकर सामान कोन नहीं हल्ला लेकर कर दो ना। हल्ला कह देली कि नहीं लेते कहाँ दूने? दोसर टोला में जतरा बनावा के जा। बहनी एकर खराब भ बहनी गेलै। ने खराब भ जते जेतै। ढेवा में कहबो तते ढेवा ए में कह दे सामान छियो। लेते नहीं। ओना के ए, काट के नहीं बोला। हम सब नहीं जानते करता। जम दन क्या? केना जम रुपया फ्री में बता दे बड़ बढ़िया। कथी फ्री में? उ कते के सामान से नहीं पूछी। कते के सामान है बा? ये 300 के सामान है। 300 के सामान है? 300 के चूड़ी है। 5 रुपया घटिया दे ना। कथी 5 रुपया घटी हो? 150 के सामान के 300 रुपया कहै छै। लोग कते ढुआ घटी करबो तो ए, ईमानदारी का जो 150 के सामान है ये। 150 के सामान हो ये। न 150 के तो जा तू नहीं बचिया। तो अपना घरे ए बेच। जाए भाई के ये आती है रोड। हमर गेट है बना। गेट तो गेट में जाए छी हम। रोड बने रहो हम। रोड से गाड़ी बढ़ावा, गेट से गाड़ी बढ़ावा जा। मोटरसाइकिल अभी का आदमी। जो जा जरन आदमी सब नहीं तर बोनी खराब का कथा देला। जा, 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 ए, जा। चली जाओ केला। जाने तू जाने जा रहल छी ना। तू ये छा तो हमर जतरा खराब हो। ए मार दे नहीं तर तोर मुंह देख के सबके जतरा खराब है। मुंह हमर ने लहरावा बेसी। तोरा हम एगो बात कह हां दियो। त कथी करबो? तू चुपचाप तोरा चल त जा। कथी करबो? ठेला धरबो उल्टा के फेंक देबो। तोरा उल्टा देबो हम। तुम देखबो तू। हां देखबै। ए ला तो भरठा। ए? के भरठा में ठीक कर मार दे ले भरठा देखै हमर घर में। बिहार से तो हमर टोला में नहीं आबे चाहे। टोला में तो हमरा कहिए। कहि के ये तू हमर प्रधानमंत्री है। हाँ, प्रधानमंत्री छी हमर टोला में नहीं आबे चा। बेचा है बा तो उचित दाम में ऐसे बेचा। बेचे छी हम है। नहीं तो नहीं है, बेचा। हम ऐसे बेचे छी। हाँ ऐसे बेची छा सामान सब ये निमर सामान है। ए ये सब ओरिजिनल सामान है। ए, ओरिजिनल सब सामान है, दुकान में जा मिलबो न करतो। ओरिजिनल सामान है ये सब। हाँ, हाँ, ओरिजिनल। ओरिजिनल ढवा देता थी कर छो। ये डुप्लीकेट ए, बड़ा हाथ सामान लगावा ना। लगा के देखो तो हाथ केना लगावा करছি। ना। कथी जा, बोलछे जा, तू? जा इसे जा। जा जा नहीं जा लेबो जा सामान। करी जना बुझाई नया दुकानदार। नहीं लो ए, नहीं जाइ छी हम ना। दुकानदार साथ जा बेचा मार दे नहीं तर आज जवान समान के बोला। जमान समार के तू बोली है मार कथी दे। भी टोला के लोग मूर्ख है ए, पढ़ल लिखल मूर्ख ना के कथी है? पढ़ल लिखल ना है टोला के लोग। आ, दुकान ये वाला ढवा मूर्ख का है। बात तई ढवा में तोरा अरे, सामान दुकान लागत वाला मूर्ख है। नहीं मूर्ख रहता तही ना बेचता। मार दे नहीं तर जा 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 बानर जका मुंह लके जाय छै अभी जाति करे। कथी कहलो हां बानर जी का कहै बानर जी का मुंह नोच लेबो। ए से जान ला। मार दे नहीं ते बानर हम कुत्ता जका सुन लेबो। चोरी करिए। मार दे नहीं ते जना बुझा जी जिम्मेदारी है एकरे लोग नहीं बिजनेस व्यापार करते। एक तो दांत वाली सब आ गई बुढ़िया सब जाय छै कत्ता के जाब ओहने रहतो हाथ खालिए रहतो कहियो। नमस्कार दर्शकबिन, दर्शकबिन जो अपने सबके नमस्ते मिथिला चैनल के वीडियो निक लगत है त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और कमेंट करे के नहीं छोड़ब। जी। धन्यवाद।